कि महीनो नहि लगलै, 2 दिन पहिले हे खतम भऽ गेलै। आइ काल्हिके जिन्दगीमे सबके गम भऽ गेलै। क्या बात है! कि महीनो नहि लगलै, 2 दिन पहिले हे खतम भऽ गेलै। आइ काल्हिके जिन्दगीमे सबके गम भऽ गेलै। आइ काल्हिके प्यार पर ज्यादा दिन भरोसा केना करबै ए भाय? आइ काल्हिके प्यार तऽ मोबाइलके रिचार्जोसँ कम भऽ गेलै। वाह! अगर आप करवा चौथ का व्रत नहीं कर रहे हैं और आपके पति स्वस्थ तंदुरुस्त है, तो आप यकीन मानिए, उनके लिए व्रत कोई और रख रहा है। कि प्यार से कहलिए प्यार अहाँ से करै छी, कि प्यार से कहलिए प्यार अहाँ से करै छी, तब ओ नखरा देखाबै छी। होठ पर लाली, कानमे बाली, माने पागल बनाबै छी।